पता नहि सार कतऽ चलि गेल। भेजलहुँ तरकारी ले चौक पर आ चम्मुक जकाँ कतऽ ने कतऽ छटि गेल। ढोरबा रे ढोरबा, गे ललिया, रे हट के बाद। गे ललिया। हे भगवान। गे। अरे आइ तऽ तू जे है ततेक सुंदर लागि रहल है, हम ततेक सुंदर लागि रहल हन। हाँ। बुझलही? हाँ, कते सुंदर। गे एहन साड़ी तऽ फिल्म में जे है पहने रहे श्री देवी, टू कॉपी। सच्चे? हाँ। और सब का ना? और की सब करै ठीक छै एने रे? आय। एने की करै छै? गे तोरे खोजे दुआरे हम घूमि रहल छियै गाय साइकिल से, बुझलही? हमरा खोजे दुआरे? हाँ, कहलियै जाकऽ देखै छियै बाद में ललिया की करै है की नहि। घास लबायल छी रे। आय। घास लबायल आखिर छी। तू भेटे गेला ने? आय सुन ना गे। हाँ। ललिया। अरे बाज ना। आय अपना सब छुप छुप के कहिया तक मिलबी? आय। तऽ तोर मन की? मन छलै हमर कि दुनू आदमी जे लाछू करा लितियै। लाछू? हाँ। ई लाछू की होइ छै रे? बियाह में होइ छै लाछू। बियाह में? जखने बियाह करबै तऽ लाछू दुनू आदमी के भऽ जेतै। अच्छा। हाँ। से केना? केना? हाँ। एना, बुझलही? दुर्भाग। जखने दुनू आदमी एक होबै। अच्छा। तखने बुझी विवाह भऽ गेलै। हाँ, हाँ। भऽ गेलै। बंडोलवा सब दिन के बंडोलवे रह सुनना। गेलै। जो ने रे। गे तोरा की सब मांग हौ, कह ने जल्दी कह। तोरा में सोना वाला देबो, सोना वाला। सोना वाला? हाँ, गोल्डन गोल्डन। सच्चे? सच्चे गे, तोरा हम दिल से प्यार करै छियौ, मोहब्बत करै छियौ, बुझलही? ले अखन जो ना। लोग सब तऽ चाहै है कि जे एकरा दुनू आदमी के प्यार मोहब्बत टूट जाए, ललिया के आ ढोरवा के, बुझलही? हाँ। लेकिन हम छोट मोट आशिक नहीं छियै, बुझलही कि नहीं? बड़ आशिक छै ना? गे लैला मजनू से बड़का गे, हीर रांझा से बड़का गे। हाँ। बुझलही? और जूली बटुकनाथ से भी बड़ा ना? हाँ, गे सबसे बड़का अपना दुनू आदमी के प्रेम कहानी होते, बुझलही? सही में? ओहि प्यार में हाँ। फलाइन किस होतै। बक। एहिके बाद आगा की होतै मालूम हौ? की होतै? आगा होतै बौआ, बुझलही? तोरा? नहि गे, तोरा होतौ, बुझलही? ओ, आ बुझली। एहिके बाद ओहि छौड़ाके नाम रखबै ढोरिया, बुझलही? तो नाम ढोरवा छौ तो नाम ढोरिया किया रखबै? और किछ रखना। गे बे बापे के नाम से न जुड़ल रहे के चाही धिया पुता के नाम। हाँ। तोर फलाइन किस करे अबै है? फलाइन किस? हाँ। ई केकरा कहै छै? गे फलाइन किस होइ है जे एना कऽ के मारै है लोक सब, लड़का लड़की के आ लड़की लड़का के। केना? एना कऽ। तू ना बहुत बड़ा फेकू आशिक छै, किछु नहीं करे वाला छै। के? किछु नहीं, सब दिन कहै छै कि आइ शादी करब काल्हि शादी करब, किछु नहीं करे वाला, ई देब ऊ देब, किछु नहीं करे वाला छै तू। आइ करबी तू शादी हमरा से? बोल ना, आइ करबी? आइ? हाँ गे, अखनी शादी भऽ जेतै अखनी। एक बेर खाली तू जे है I love you कऽ दे, I love you. I love you. कि बियाह के बाद मोहब्बत करबै? अखनी कही अखनी, तब जाकर ये आगा बढ़तौ बात, बुझलही? आ तुरंत विवाह भऽ जेतै। I love you. I love you. I love you. हमरा तो कुछ ना फुराइया। आई गे गे ललिया, ललिया, अगे गे भूमियाइ छै अंगना में, आ ई छौरी कतऽ गेलै? हमरा तो कुछ ना फुराइया। गे ललिया, अरबा छिया रे। गे ललिया, अरबा हे। मचरुआ बुढ़बा, तोरा आँखि में रतौनी भेल छौ? हैं हे, हमरा रतौनी भेल या? हमरा तऽ दिन मनौनी लोक कहैया भऽ गेल है। तऽ ठीक है, तोरा दिन मनौनी भेल छौ, बुझलिही ना? धक्का मारे चले, धक्का मारे के। तऽ धक्का तऽ अहें मारलू हैं। हम मारलियो धक्का? तब हम जाइ छलियै अपना बेटी के खोजै लए। अरे हमहूँ तऽ हम अपना बेटा के खोजै लए आबै छलहुँ। बेटा के खोजै लए आबै छलहुँ तऽ धक्का मारे लए, बुढ़ारी में घिढारी करे लए आबैया। अरे अपने से धक्का थोड़े मारल जाइ छै। आँय, ओनाहिते धक्का बुक्का भऽ जाइ छै। जेना बसमे होइ छै धक्का धक्की, जेना ट्रेनमे होइ छै धक्का धक्की, गाड़ी पर होइ छै धक्का धक्की, सवारी पर होइ छै धक्का धक्की। आ जब तक धक्का धक्की नहि होइ छै तब तक बात आगे नहि बढ़ै छै। तऽ तोरा हम गाड़ी आ ट्रेन देखाइ दै छियौ, हँ? चलू, की करबै, बात अहिना होइ छै। हमर पूरा जवानी बीत गेल, आइ तक नहि कहियो धक्का लगल छला, लेकिन आइ पहिली बेर अहाँसँ धक्का लगल। लगै छै तऽ एहिमे बात कुछ आओर छै। तऽ हमरा कहियो ने ककरो से धक्का लागल छलै। हाँ। बुझलियै, आइये पहली बार जिंदगी में अहाँ से हमरा धक्का लागल है। अरे बात तऽ कुछ आओर छै, चाहे तऽ अहाँ आओर हमरा बीचमे धक्का लगलै। हाँ। बड़ी कैस के नहि कहियो ने धक्का अरे लागल छलै। बाप रे बाप, सुनू ने। की कहू ने? अरे हम कनिए गो में हाँ। हम अपना गर्लफ्रेंड से बिछड़ गेल रही। हाँ। लेकिन पंडित जी कहलक कि तू एक ने एक दिन जरूर ओकरा से टकरेबही, उहे तोहर गर्लफ्रेंड हेतौ। हाँ। कहीं आहे तऽ नहि छी? यौ, हमरो पंडित जी कहने रहे हाँ। जे कहियो ने कहियो तहूँ एकटा से टकरेबे हाँ? जिंदगी में, तऽ कहूँ अहीं तऽ नहि छियै यौ? अरे भाई, तब तऽ लगै छै हमर बचपन के साथी से मिलन हो गेलै ये। हाँ यौ। तब तऽ आबे दियौ, बात बढ़े दियौ, बढ़े दियौ, बढ़े दियौ। दूर दूर तक जब बच्चा कनै छै तऽ ओकर माय कहै है, चुप रह, ढोरबा आबि जेतौ। बुझलियै? हाँ। बुझलियै कि नहि बुझलियै? आ सुनू ने। 20 20 कोस के दूर तक के लोक हमरा जानै है, दादा के बाप के। भगवान देखियौ, आइ मोनक बात पुराइए देलकै। हम तऽ अरे कते राजा, दिन से हमरा एहि दिन के करै छियै। इंतजार करै छलियै। बुझलियै कि नहि? बुझि बुझलियै? गेलियै? हैं? या, रे छोड़ा। बाबू तू हो? ढोरबा तू रे? हाँ, हम छियै ढोरबा। देखियौ, इहे हमर बेटा छियै ढोरबा। अरे ओ के हो पीछे हो? आ तोरा ओ पीछे के हो रे? पहले तू बताब पीछे अरे के हो। पहले तू बता कि ओ पीछे के हो। सुनै ला चाहै छ? हाँ, सुनै ला चाहै छियौ। ई तोहर पुतहु हो, पुतहु। पुतहु? हाँ। पुतहु? हाँ, हो पुतहु। हाँ? आ तू सुनै ला चाहै छ? हाँ, सुनाब के सुनै ला चाहै है? हाँ। जे तोरो ई माय छियौ। बाप रे बाप, ई तू कथी के लगौ बुढ़ारी में गिफ्ट? अरे आ ई तू की करले हमरा बिना पूछले ई पुतहु आनि लेले? हाँ, हमर तऽ अभी उमर है, जे मोन है से करतै, खेलबै धूपबै, बुझलियै कि नहि? अरे हमरो कनिया मरि गेल छला तऽ हम तऽ सोचै छलहुँ एहन काम नहि करब, लेकिन हमर ई बचपन के गर्लफ्रेंड छी, बुझले? देखो, बात बहुत गड़बड़ भऽ गेल, भऽ जेतौ। देख छौड़ा, तोरो बात गड़बड़ भऽ जेतौ। घर एके गो है, चौकी एके गो है, हमर कनिया कतऽ सुततै? अरे तऽ तू तऽ बादमे ने करती, अरे हमर कनिया कतऽ सुतत? ये। हाँ। एकटा बात के फैसला कर लिया कि खाना के बनायत? हाँ रे, तोहर बहु बनेतो। हमर बहु बनेतै खाना? हाँ रे ये। सुनै छियै? हम नहीं बनायब, बुढ़वा जे लेके आयल बुढ़िया के, ओकरे से बनवायब। पहिले तोहर कनिया खाना बनेतौ। ए छौड़ा, ए। ई मैं लगतो, पहिले ऊ खाना बनेतो, बुझ गेले? ए, हम हमरा पहिले माय कहने लगतै तऽ रहियै। हमरो बहु तोहर पुतहु लगतौ, बुझला कि नहि बुझला? तऽ पुतहु ने खाना बनबै छै पहिले रे? नहि, पहिले माय हम बनेतै। पहिले ये कहने रहियै जे हमरे खाना ताना बनायब, कहते रही कि नहीं कहते रही? पहिले हाँ। सास बनेतै तहन ने पुतहु बना के देतै। सही तऽ कहै है। अरे पुतहु तऽ आबि के खाना बनबै छै, साउस के सुख तऽ होइके चाही ने। से सब नहीं होता। हमार नवकी घर वाली है, ई बैठल रहते घर में आ तोहर कनिया खाना बना के देता। छौड़ा, ढेंगा देबो ढेंगा, अखन ए, तो ऊ ज्यादा खाना टटर बनेतै। बनला तऽ। लब लब नहीं बाजे ने, ठोटी पकड़ लेबो हम। हम से रे, खाना बनेतै। तू बाप के छोटी पकड़ में रे। आ के बुझा के बुझाओ? अखन तो हमरा ई केना घोघ में से ढेंगा बजैया? देबो से तू बुझले। केना बजै छी अखन ओ हाँ? रुक बुढ़वा गया। से बियाह के करे बुझाओ तोरा? तू की बुझाए पड़े रे? अखन देखल छै। के बुझा तोरा हो? आइ तो के बुझा? तू के बुझा? तू बाप के भी में, के बुझा तोरा? तू बाप के भी में। तू के बुझा तोरा? हमरा के बाप बुझाए? के भी में रे। तू हमरा के के बुझा बुझाए? तोरा? अरे बाप उमर के के भी में। बुझाए? तू किया हाँ, हम तऽ जाउ बाप के। बाप जा, बाप जा, बुढ़वा से बियाह करे ले। हमरा ससुर सुझै छलै बगे धोछिया। हाँ? तोरा हमरा हमर घर वाली खाना बनेतै? तोरा के ससुर हमर घर वाली नहीं बने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।